हर हर महादेव। मार्गशीर्ष अमावस्या, एक तऽ अमावस्या जे छै अहाँके अगर सोमके पड़ल, मंगलके पड़ल आ शनिके पड़ल तऽ बहुत ही महत्वपूर्ण अमावस्या छै, उत्तम अमावस्या छै। तऽ मार्गशीर्ष अमावस्याके दिन भगवान श्री कृष्णके जे छै पूजा करबाक चाही। एहि दिन जे छै अहाँ गीता पाठ जरूर पढ़ब, नहि एको अध्याय तऽ कमसँ कम अहाँ जे छै 5 लाइन लेकिन गीता पाठ जरूर पढ़ब। एहिसँ जे छै कि सुख समृद्धि आबैत रहै छै। एहि दिन जे छै अहाँ स्नान दान, श्राद्ध पिंडदान काज करबाक चाही। कृष्ण भगवानके पूजा खास कऽ कऽ करबाक चाही। मान्यता अछि जे एहि दिन विधिपूर्वक जे कोइ पूजा करैत छथि हुनका एतऽ जे छै सुख समृद्धि आबैत छै। मार्गशीर्ष अमावस्याके व्रत एहि साल जे छै 1 दिसंबर रविवार 2024 के राखल जायत। पंचांग के अनुसार जे छै अमावस्या तिथि जे छै 30 नवंबर 10:29 पर शुरू अछि। एहि जे छै 1 दिसंबर दिन अहाँके रवि पड़ि रहल हन, 11:50 पर समाप्त छै। एहिके लेल जे छै 1 दिसंबर के व्रत राखल जायत। 1 दिसंबर के भोरे 11:50 पर समाप्त अछि। एकरे साथ जे छै भगवान श्री कृष्ण के मंत्र अहाँ जाप कऽ सकै छी, नहि तऽ कमसँ कम ओम नमो भगवते वासुदेवाय के जाप जरूर करब। एहि दिन जे छै पितर के आत्मा के, हुनका आत्मा के शांति भेटै छै। जे केओ पितर के विधिपूर्वक पूजा पाठ या उपाय करै छथि तऽ 30 नवंबर यानी दिन शनि के अहाँ करब। एहि दिन जे छै पीपल में जल जरूर देबाक चाही। औरो साँझके अहाँ आटाके दीप बना लिअ और पीपल गाछके पास अहाँ प्रज्वलित कऽ लिअ। अहाँके घरमे सुख समृद्धि बनल रहत। हर हर महादेव।